चलू आउ। फगुआ महीना के पबनी छै भारी, चलू यौ भरिया झटक हाली हाली। फगुआ महीना के पबनी छै भारी, चलू यौ भरिया झटक हाली हाली। यौ मालिक। हाँ हाँ। यौ हम तऽ झटक के चलते छी, बुझ गेलियै? हाँ हाँ। लेकिन एगो बात कहू। अरे की बात है से कहू खोल के चुनालाल जी। अरे सतुआ पियाबू पियाबू कतौ तारी, सुनलियै मालिक? हाँ हाँ। अरे सतुआ पियाबू पियाऊ कतौ तारी, तबे त चलबै मालिक हम हाली हाली। सतुआ पियाबू पियाऊ कतौ तारी, तबे त चलबै मालिक हम हाली हाली। आहिरे बाप, सतुआ या तारी के जे फेरी में पड़बै अपने, हाँ तब मालिक। तऽ जे है जुलुम भऽ जेतै। ए आँय? कोन बात के जुलुम हेतै यौ? अरे लेट भऽ जेतै जामे। आँय? अरे देखै नहि छियै दिन कतऽ से कतऽ गेलै। ढोलल जइया सूरज के रे लाली, ढोलल जइया सूरज के रे लाली, चलू यौ भरिया झटक हाली हाली। ढोलल जइया सूरज के रे लाली, चलू यौ भरिया झटक हाली हाली। यौ मालिक झटक के तऽ चलते छी। हाँ। 5 कोस तक तऽ चलि एलू, आब कतेक दूर है यौ घर यौ? आँय। आब थोड़के दूर है। हाँ। कहलहुँ कि की रे कहै हमर छी? 3टा बहिन। हाँ, हाँ। बुझलियै? हाँ। गंगा जमुना सरस्वती। हाँ। बुझलियै? कहियौ न तऽ। एकटा रहै है ओतऽ पर उ। कतऽ यौ? चौरा पट्टी में। अरे एगो बाप। रहै है एन एच के कात में। हाँ, हाँ। आ एगो रहै है अहाँके चुनापुर। अरे तोरी के देखियौ। बुझलियै? देखियौ तऽ। तऽ छोटकी के एतऽ हम जा रहलियै हन भार लऽ कऽ। ई छोटकी बहिन के ओतऽ जाइ छियै ना? हाँ, नए नए शादी भेलै हन, बुझलियै? हाँ, हाँ। तऽ बिदागरी तऽ कहने रहियै जे माय हुनका जे है हमरा बहिन के बिदागरी कऽ दथिन, तऽ कहलकै नहि नहि, एक नंबर के झनगटा है ओकर सास। अयो मालिक एगो बात पूछू? हाँ कहू ना। अयो तऽ ई पहिला होली है की? हाँ हाँ पहिला होली है ओकरा बहिन लेल। के जहिया से बियाह के लिए तहिया से तऽ पहिले होली है। हाँ तऽ उ सम्मत केना देखती कै? देखो। ताहि दुआरे गेलियै बिदागरी मांगे से ओकर सास नहि केलकै। देखो सी तऽ नंबर केहन के सास। जे है झनकटा है। अरे हमरा बहिन के हमेशा दुख तकलीफ दैत रहै है। देखियौ मालिक, लेकिन देखियौ। हे हमर जीजाजी बड़ नीक छथुन। हाँ, हाँ। उ बेचारा कोनो तरह के दिक्कत नहीं दै। चलू तब तो बढ़िया है। देखियौ गार्जियन सब ओनाहिते होय है कटाव। आब तऽ वएह धीरे कहलकै धीरे माय की हमरा जे बौआ नहीं अबे देलकै बेचारी के, तऽ जो भार दऽ जाही होली के। हाँ। तऽ इएह साड़ी साया ब्लाउज से नू टुकली सब देलकै हन। ओहिके बाद होली के पुआ है, बेसन है बड़ी छाने ले। हाँ। हैं? आ ओहिके बाद जे है सब किछु देलकै हन जोड़ि चीट कऽ। आ देखिए तो वएह माय भार के लऽ जा ममता रहल जे है। कहै है मालिक। हाँ। माय के ममता जे कहै है। बाप रे बाप। की कहै छियै, कतनो होइ है माय बाप तऽ छोड़ि दै है बेटा बेटी के। ना, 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 से तऽ सहिए कहै छियै। आ ताहि दुआरे हम जा रहल छियै। अयो तऽ मालिक कते दूर आब रहि गेल आब? बस आब जे है 2-4 कदम के बात है जे हाँ। यहाँ पहुँच जेबै अंगना में। ओ, हाँ। अब 2-4 कदम है। तब तऽ ई गाछी टपैत हुए घरे पर पहुँचबै। हम सब जे है गाड़ियो घोड़ा नहि करै छियै, आ हाँ। यही ना पैदले एक पेरिया धेने धेने पहुँच जाइ ए छियै। मालिक की बताओ, पहिले लोग हाँ। कते कते दूर नहि चलि जाइ छलै पैदले। की कहै छी, आब ने पहिलुका गाड़ी लोक घोड़ा भऽ गेलै तऽ गाड़ी चल। इएह अंगना है। इएह अंगना है। हाँ। धरू, धरू। दै छै गे। हाँ, मैया। धरू मालिक, धरू। गोर लागै छै। कन पकड़ू ने, यौ खुशी रह, मालिक। खुशी रह। ओ पकड़ लिया। जाउ, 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 जाउ। धरू। ये बाप रे। हाँ, हाँ। आराम से। धरो यहाँ का। आराम से धरो। हाँ। बाप रे बाप मालिक। कन्हा जना लागे है, बाप रे, कन टूट गया। जा, गोर लगै छी माय। हाँ, नीके रहो, कहलहुँ। हाँ। मर। बैसू, बैसू एके गो सरकार। भार आउ। बैसू ने भैया। आय। और भार? अब जे छै से जे माय देलखिन हन तऽ वएह लऽ कऽ ने एलियै हन। आहा, ई तऽ लगै छै भिखारी ने है, तऽ अहाँ एकटा भार लऽ कऽ एलहुँ हन। रुपया नहि रहै तऽ नहि तऽ रही होली के दिन में लोक बेटी ओहिठाम भेजै छै तऽ 5 गो 6 गो के जे छै से भार भेजै छै। आँय, ई तऽ जे छै से घर में हेबे ने करतै। की हम टोला मोहल्ला में परसबै, की हम रिश्ते सर कुटुम्ब के परसबै? देखियौ मलकिन, देखियौ। माँ ये ओते कथी ला बाजै छथिन जे हमर भाई जुड़ै के है ये? आ चुप, अहाँ जे छै से अहाँके औकात की बाप के यऽ आ भाई के यऽ। जे औकात हे छै ओहि देखिए, हे हिसाब से देखिए, तऽ देबे हे केलखिन सामान। मलकिन ओना किया बाजै छै? सुनू भरिया, अहाँ भरिया छियै तऽ भरिये औकात में रहू। अहाँ नहि बाजू। अहाँ हमरा बीच में जे छै से नहि बाजि सकै अरे छी। हमरा की जरूरी है? ई तऽ अहाँके जे ई भार उचित नहि छलै, ई तऽ जबरदस्ती लायल गेलै हन। ओना तऽ हमरा बहिनके समझ देखो के नहि रहै एतऽ पर, लेकिन अहाँ बिदागरी नहि केलियै, ताहि दुआरे हारि दारि के हमर माय देलखुन हन सने जे बौआ कम से कम दऽ जाही जे हमर बेटी जे होली के पबनी मनेतै। तऽ कथी अहाँके माय भीख मंगनिया देलक हन से देखाउ। भैया हो। हमरा बहिन ला एहिमे देलकै हन साया साड़ी ब्लाउज सेनू टुकली पाउडर सब चीज देखाउ ने देलकै हन। कथी देलक हन, चूड़ी देखाउ। से है एना कंघी देखियौ से है। मलकिन, एगो बात कहू अहाँके। हाँ, कहू ने। हाँ, जकरे बेटी रहे उहे अपन अपन बेटी के सने सब दै है कन। आहा, एना आ नहि बाजू। जकरा नहि रहल ना तऽ उ की जाने गेलै। अहाँ तऽ भारिया छियै तऽ हर गाँव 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 बर गाँव भार लऽ कऽ जाइत हेबै, तऽ एनाही भार लऽ कऽ जाइत हेबै। देखियौ जकरा जतबे जुड़े है ओतबे लै लोक दै है। क्षमते के हिसाब से क्षमते, देबै हाँ। यौ। है देखाउ ने कथी जे छै से लऽ कऽ देलकै भीख बुरा मंगनिया। नहि माना, एनाहिते माय बजैत रहे। हमर साउस के आदत छै बजै के, है बुरा सुनू, नहि माना। नहि देखा भरिया, एने आउ। की भेल, की भेल? ई लिअ तऽ कन्हा पर, ई कन्हा पर धरू ने, धरू ने, हम जे बतबै छी से सुनू देखे ने। देखे। आ जाहि रास्ता से लिए हम जा जाउ। माँ। हाय, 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 हमरा क्या बेइज्जती केने छियै ना? हाय, हमरा क्या करै छियै ना? बोलै छियै आँय? मालिक गाँव पकड़ू के ठीक। छथिन, सुनू, हम नहि बेइज्जती करै छी। टोला मोहल्ला के लोग देखत तऽ की कहतै? ललमुनिया के पुतहु के गाँव से अइले हन से ई भार लऽ के अइले हन कि भिखारी वाला भार लऽ के हमरा इज्जत पर जाय पड़त जे यौ। जुड़ते तेतबे ने देते, एना कते बजने अच्छा, छथिन। चुप। ये तऽ अहाँ सबके मैटर है ई, बुझि गेलियै? तऽ हमरा ओना क्या ढकलै छी? आँय, तऽ अहाँ नहि बाजू, अहाँ बीच में चुपे भैया चाप। हम पैसा किया ना, बाजब? पैसा ना। की भेलै? कोन तरह के दिक्कत नहि है, जे देलकै हन से लथिन, बात खत्म है। देखियौ तऽ लगै छै जेना कतौ से नहि भिख मारी। ई पोटरी चोटरी सब ई कथी आ, आ, लऽ आ। कऽ एलियै ना? आँय? एहिमे चूड़ा है 2.5 किलो, आ ओहिके बाद जे सतुआ से खरीद कऽ देलकै हन जे हमर सतुआ बेटी देलकै जे हन। कखनो कतल के घोरि कऽ हैं? पियत। घर में खाय ला नहीं भेटै छौ भीख मंगनिया के बेटी के? एतऽ नहि चूड़ा भेटै छौ? एतऽ कोन चीज कमी छै जे नैहरा से तऽ मंगेली? भार में इहे सब ने सामान तऽ मिलै भार छै। अइते रहै तऽ दूगो चूड़ा के भार अइते रहै। आँय, तऽ हमर माय के पूरी जतबे पकवान जुड़तै के ओतबे अइते ने रहै, देतै। दही चूड़ा सब अइते रहै। कम से कम तऽ जे छै से पाँचो गो भार नहि रहै, 11 भार के औकात तऽ पाँचो टा भार देलकै 5 रहै। गो केना एतै? आँय, हम अपना बहिन के कोनो चौठारी के भार लऽ के एलियै? 10 गो चौठारी लऽ के के नहि एलियै। एलियै हन, पहिला समन पहिला होली के भार लऽ के एलियै हन। साल भर भऽ गेलै से नहि अहाँके पता है? साल भरि भऽ देखियौ गेलै हन। मलकिनी, ई तऽ अपना इच्छा से अनलकै ना। आँय, उएह ने तब कहलियै। ओना किया केने छियै? आ दोसर ई बेटी तऽ के एते उचितो जे नहि रहै लगे कथी के। आनली हन? देखा देखा। देख। कथी आनली हन देखा। दोसर बेटी के जेना उल्हन उपराग दै छियै, अहाँके बेटी नहि यऽ? आँय, अहाँके बेटी के की नहि देत उल्हन उपराग? ई देख। हमरा बेटी के की देतै ओलहन उपरा? हम ई भीख मंगनिया नहि तऽ एना साँठ राज करबै? दाय, हाँ भैया। ई देलकन माय लहठी खरीद कऽ कते जे हमरा सुन्दर बेटी लागे। के कहियन पेढ़े ला बड़ नीक है भैया, जे बड़ नीक सोहाग लागे ओकर छै। बड़ सलामत नीक छै। रहतै। ई बड़ बड़ नीक छै। ई माय कैला फेकै छथिन? हम माय आइ सब छोड़, से देलकै। फेर देखियौ, सोहाग के चीज एना किया यहाँ फेंक आर देलियै? कथी लऽ कऽ देलकै? आँय, सोहाग के चीज छै। कथी हम कमी केलियै हन? आइ साल भरि भऽ गेलै हन, रंग बिरंग के सोहाग के सामान अपने हम पेटी भरि भरि कऽ खरीद कऽ आनि दै छियै। दाइ हला पाउडर के डिब्बा देलका हन। ई देखो तऽ, ई हटिया ओहिके पेठिया बाद। पर से ई 2 हट रुपया वाला देथुन ई ने तऽ पाउडर की भऽ गेलै? छोड़, छोड़ बिकल। छोड़ देथुन ने। कहै छौ छोड़े। 2 रुपया वाला पाउडर हमरा लऽ कऽ एलै हन देखबै लए। आँय, कतऽ से हम जे छै से दू दू सौ वाला पाउडर बजेती दै ओकरा छी? बजेती एना कंघी से। देखो तऽ, ई 10 रुपया वाला ईना, आ कतऽ से हम 100 रुपया वाला ईना रखने छियै जे पूरा घर में पूरा शरीर एना कऽ देखै छै। ई कोन ईना छियै? आँय? माय, जे क्षमता रहते वएह हिसाब से हम काज करबै। क्षमता ई देखो तऽ। आँय, ई 5 रुपया के दाम हेतै? 2 रुपया के कंघी। देखियौ, एना यहाँ सिंगार पेटार के सामान नहि सिंगार फेकल करियौ। पेटार के हमरा फेकै छी? देखियौ, सोहाग के सामान के एना नहि एक फेकल बेर जाय। कहलहुँ, अहाँ भरिया छी तऽ भरिये नहि रहू। अरे हम कहाँ बाजै छी? बस तथिन किया नहि? हमरा गांव के हमरा लोग नहि छथुन। रहल जाय है अहाँ तें हमर कुटुम्ब मलकिनी छियै। बाजै छी। जहिया हमरा बेटा के बियाह रहै तऽ अहाँ आयल रहियै? आँय, दोसर भरिया आयल रहै, कते नीक जे छै से बात बोलि कऽ गेलै, वाजिब बात। कैला बेजती बेजती केने छथिन एते ई गांव के लोग के? आ चुप। चुप चुप केने अखनी साल भरि बियाह गेल लोल ले बजब। लिपस्टिक भेलौ, ई अलता भेलौ। देखियौ तऽ ई अलता हमर पुतोह लगायत नाउए हंसऽ, सब की कहतै, पठिया हटिया पर से ई अलता फलता लऽ के ई ई अथी ई लेतै। आँय फेर देखियौ, ई बहुत नाजायज कऽ रहल ये माय। हम ई नहि हम नाजायज ई करै बात छी। एकदम नहि सहब। है अहाँ नहि हमरा सहबै तऽ संगमे- हम सहबै यौ। हम छै बेटा वाला कि बेटी वाली? आँय अहाँ तऽ भिखारी नाथ नहि जे छै से एलियै हन अहाँके लऽ कऽ 2 रुपैआ के सामान। दाइ हां भैया। बाप माय के औकाते नहि रहै छनि, आ बेटी के साफ राज भेजलकै हन। ई ले माय, साड़ी देलकौ हन, हले साड़ी भेलौ। देखियौ तऽ ई बेलाज भेलौ। ई साड़ी आँय ई साड़ी हमर पुतोहु जे छै से लेतै, कोन पुरनका जमाना के ई साड़ी जे छै से देलकै हन। आँय एहने साड़ी हमर पुतोहु पहिनतै? देखियौ तऽ केहन जे छै से साड़ी अखनो पहिनने छै। भीख मांगा तहिने भीख मांगा वाला ओकाय। ई कोन जे छै से ई बेलाउ? आँय ई कोन जे छै से लगै छै जे कोन चुंदरी मुंदरी लऽ कऽ हन। आँय चुपचाप जे छै सब उठाओ लऽ कऽ भागू ओतऽसँ, चलि जाउ। हाइन है तऽ सीधा माथा पर उठाओ आ सीधा चलि जाउ। है भाई के भेज देबै, हम आबै छियै दूरा पर सब गाय के पानि पियै ले। भीख मांगा के बेटी तहिने। दाइ हां भैया। केहन छन कटा तोहर साउस हौ का? पिछला बेर रहे बिरागरिये के बात लऽ कऽ आ तेहन तेहन बात बजलै तऽ हम उएह दुआरे नहि अबै छली। कोनो बात लेकिन जबरदस्ती माय कहलकै बौआ दाइ, जो। तू कोना रहै छी एहि घरमे? आय कोना रहै छी? एते बात की कोना करिए सहै छी कक्का, तू? सहे पड़ै छै। आ पुतहु बनि के एलियन तऽ सहबे ने करबै। ई सब बात नहि सहबै तऽ गुजारा नहि होतै घर में। केहन सुंदर दाई के विचार है कन आय, आ तब ना केने भैया, रहै कन खाना ओकर खा सास। लेना, चल ना ऊपर। खाना खा की लेबै। खेबो, हमरा तऽ ठकमुड़िये लागल हौ का। उ एनाहिते ई बजै तोहर हमरा दुख आदत। तकलीफ देख कऽ हमरा बड़ा दिक्कत होइया मन में। हम एक साल से एनाहिते ई सहै अपना छी माय के बहिन के बात कोन सुनि घर सुनि में कऽ। दऽ देली, कोन घर में? अच्छा की खाना करबो चल मालिक? खाना खा ले। ओते की दूर से करबो? एलन। नहि खेबो दाइ खाना। कनी खा लेना। अरे सकल सूरत ते कन के खा लेना सकल भैया। सूरत से केहन लागे, नीक है कन आय, अब अंदर में केहन रह